हेलो नमस्कार, अहाँ सब गोटेके हम विपिन अहाँके अपन यूट्यूब परिवार प्रो मैथिलमे स्वागत कऽ रहल छी। जेनाकि अहाँ सब गोटेके पता यऽ, हम ट्रिगोनोमेट्रीके एकटा सीरीज चलेलहुँ हन, जाहिमे 2 गो लेक्चर अपलोड कऽ चुकल छी, मुदा 2 दिनसँ नहि आयल हन लेक्चर अहाँ सब खातिर। आइ हम लेक्चर लए कऽ अयलहुँ यऽ, ओकर किछु कारण भऽ गेल, ताहि लेल हम नहि लए कऽ अयलहुँ हन लेक्चर। तऽ आइ आबू देखू एकर पूरा ट्रिगोनोमेट्रीके ओहिसँ आगू देखियौ। सबसँ पहिल गप कि पिछला वीडियोमे हम ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो बतेने रही, जाहिमे हम 8 गो बतेने रही, लेकिन मुदा लिखने रहौँ 6 गो। कहने ई बात रहौँ कि सब जगह 6 गो यूज होइ छै, अक्सर यूज होइ छै, सब जगहके तऽ बात नहि करब, अक्सर यूज होइ छै। तऽ किछु गोटेके एकटा क्वेश्चन रहै कमेंट सेक्शनमे देखलहुँ हन, चूँकि अभी वीडियो बनाबै लए आबै रहियै तब देखलियै ओकर कमेंट, तऽ ओकर शायद ऑल इन वन करके कुछ रहै। ओकर क्वेश्चन रहै कि 7वां आ 8वां जे ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो छै ओ की छै। तऽ देखियौ, अगर अहाँ ई वीडियोके देख रहल छी क्वेश्चन पूछैवला भाय हमर, तऽ देखियौ ओहि बातके। सबसँ पहिले अहाँ अगर ई भर्ज थीटा होइ छै आओर कवर्ज थीटा होइ छै, 2 गो ई भर्ज थीटा, सुनू गौरसँ, भर्ज कोवर्ज थीटा होइ छै। ई दूगो चूँकि जेना अहाँ भर्व पढ़ै छियै ने, तऽ भर्व पढ़ै छियै तऽ एगो हेल्पिंग भर्व पढ़ै छियै, एगो प्रिंसिपल भर्व। हेल्पिंग भर्व मतलब जे प्रिंसिपल भर्वके हेल्प करै, हम एतने इंग्लिशमे जानै छी ग्रामरमे, तऽ ओकरा कहै छै हेल्पिंग भर्व। तहिना इहो जे छै ने, ई एहि टोटलके हेल्प करै छै। आब कहियो ई मिलत कतऽ, तऽ ई अहाँ जब ऑनर्स करबै मैथमेटिक्ससँ, तऽ ओहिमे हायर एनालिटिकल ट्रिगोनोमेट्रीमे ई पढ़बाक लेल अहाँके मिलत, थोड़ा झलक मिलत। दोसर गप, जब अहाँ एगो मतलब एगो प्रोफेसर छथिन, ओकर नाम एस एल लोनी छै। एस एल लोनी सर ओ यूनिवर्सिटी ऑफ लंदनमे प्रोफेसर छथिन, आओर ओकरा एगो बुक, ओकर एगो बुक छै प्लेन ट्रिगोनोमेट्री, ओहिमे अहाँ ई गप पढ़ब, भर्ज थीटा आओर कोवर्ज थीटा। अहाँके चूँकि हम एतऽ देखा दए रहल छी, देख लियौ ओहि किताबके पूरा स्क्रीनशॉट, आओर अहाँके एतऽ हम किताब देखा दै छी। देखियौ ई किताब छै एस एल लोनी सरके, देखियौ एस एल लोनी छै लिखल, एस एल लोनी, या चूँकि ई फॉरेन राइटर छथिन तऽ एकरे बुकमे लिखल छै। चूँकि अहाँके हम एतऽ देखा रहल छी ओ चीज, ओ देख लिअ, भर्ज थीटा कोवर्ज थीटाके बारेमे चर्चा कयल छै। तऽ ई 2 गो हेल्पिंग ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो छै, ई बात ध्यान राखब, ऑक्सिलरी। आब चलू हम आगू बढ़ै छी अपना सिलेबस की ओर। देखियौ पिछला वीडियोमे अहाँ सब पढ़ने छियै sine cos tan cosec sec cot, ई होइ छै ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो। साइन कोस टेन कोट सेक और कोसेक, सबमे एंगल जब लगेबै तऽ थीटा, देखियौ एंगल किछु भए सकै छै, एंगल किछो भए सकै छै, ई बातके ध्यान राखब। एगो बात, जब अहाँ क्लास 11thमे जेबै तब अहाँ पढ़बै कि एंगल मे बी रियल। देखियौ एतौ पढ़बै कि अहाँ जेना छै ई एंगल छै तऽ ई रियल नंबर हेतै, की हेतै, रियल नंबर हेतै, 1 2 3 4 5 6 एहिना करके 30 डिग्री 45 डिग्री। मुदा जब अहाँ 11thोमे जेबै 12thोमे पढ़बै तऽ एहिना पढ़बै, लेकिन जब अहाँ पार्ट ऑनर्स क्लासमे जेबै तब अहाँ एकटा गप पढ़ब, एंगल मे बी रियल और इमेजिनरी। एंगल रियल और इमेजिनरी दूगो होइ छै। इमेजिनरी ककरा कहै छै तऽ ई बात हम अखन नहि बतायब, चूँकि हम ई इमेजिनरी क्लास 11thके वीडियो छी, टॉपिक छियै। तऽ एंगल मे बी रियल और इमेजिनरी, ई बात अहाँके कतै पूछत नहि केओ, चूँकि अहाँ हायर लेवलके क्लासमे ई चीज अहाँके पढ़बाक मिलत। दोसर गप आब देखियौ, साइन कोस टेन हम ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो तऽ पढ़ने छी, ओहिके बाद ओकर उल्टो पढ़ने छी कि साइन के उल्टा की होइ छै भैया, कोसेक, कोस के उल्टा की होइ छै सेक, टेन के उल्टा की होइ छै कोट। ई बात सबके पता रहै। मुदा अगला टॉपिक आब देखियौ, आगू बढ़ू। जेना साइन कोस टेन समझ लेलियै, एकर फॉर्मूलो पढ़ि लेलियै, पी बटा एच, बी बटा एच आ पी बटा बी। आब बाद बाकी उल्टा दियौ तऽ एहि सबके मिल जायत। एक बात हमर भाई ध्यान राखब, जेना आब हम एतऽ क्वेश्चन देलहुँ, सपोज करू एगो पाइथागोरस थ्योरम अहाँके पढ़ेने छी, तऽ पाइथागोरस थ्योरम एगो क्वेश्चन मानि लिअ देत कि किसी समकोण त्रिभुज में, यानी कोनो समकोण त्रिभुज में कोनो समकोण त्रिभुजमे देख लिअ, ए सी बी नाम छै। यदि एते मानि लिअ कर्ण अहाँके निकालै लए कहि रहल यऽ, कर्ण निकालै लए कहि रहल यऽ, आ ई दए देलक अहाँके 5 आ ई दए देलक 12, तऽ एहि एंगल खातिर अहाँ कर्ण निकालू, यानी कर्ण निकालै लए कहत, यानी हाइपोटेनस। तऽ की करबै अहाँके हम पहिले फार्मूला पढ़ने छी कि कर्णके स्क्वायर बराबर फार्मूला होइ छै भाई हमर कि P square plus B square, यानी लंब के स्क्वायर प्लस आधार के स्क्वायर। तऽ आब एतऽसँ जब एच निकालबै तऽ ई रूट भए जेतै ने यौ, तऽ पी स्क्वायर आ प्लस बी स्क्वायर भए जेतै। ई लर्नर खातिर हम सिखा रहल छी। पी कते छै 12 प्लस बी छै 5, दूक स्क्वायर कए देलियै, 12 बढ़े 44, 144 प्लस 5 25, कते भए जेतै 5 4 9 4 2 6 1, 169 भए गेलै। आब देखियौ तऽ 169 के स्क्वायर रूट 13 हैत, तऽ ई 13। आब अहाँके एच निकलि गेल कते हमर भाई 13 13। तऽ आब अहाँके एकटा बात हम सिखबैके कोशिश करब, ट्रिपलेट ककरा कहै छै। चूँकि ई अहाँके सिलेबसके बात नहि छियै, मुदा हम जरूर सिखायब, कियाकि आब ऑब्जेक्टिव ज्यादे बढ़ा देलकै। तऽ खटाक खटाक अहाँके ई ट्रिक सिखायब तऽ अहाँ खटाक खटाक जेना हवामे टिक करै छै ने तेना अहाँ टिक करबै ऑब्जेक्टिवके। तऽ ई बात हम जरूर अहाँके सिखायब वीडियोके, सॉरी ई क्लासके जब ई चैप्टर खतम भए जायत तऽ ओहिके लास्टमे हम। मुदा अगर हम एतेक सिखा दै छियै तऽ अहाँ सब गोटे शॉर्ट मारऽ लागबै, आ जखनी शॉर्ट मारऽ लागबै तऽ ओतऽ कॉपी चेक करैवला की करतै, अहाँके मार्कके शॉर्ट कए देत, बुझलियै। ताहि लेल ओ बात हम नहि बतायब। अहाँ सीख गेलियै आब हाइपोटेनस प्रो आ बेस आ परपेंडिकुलर निकलबाक लेल। आब एगो बात हमर भाई ध्यान दियौ, मानि लिअ एतऽ देलक if sine theta equal to, मानि लिअ अहाँके दए देलक पी बट 4/5, then find all trigonometrical ratio. तऽ एतऽ की करबै, क्वेश्चन देखियौ बोर्ड पर अहाँके सामने यऽ, कहै छै if sine theta equal to 4/5 then find all trigonometrical ratio. मतलब जब साइन थीटा छौ भाई 4/5 तऽ तू बाद बाकी जे ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो बचल छै ओकर मान निकलबाक कोशिश कर। हमर भाई सब ध्यान दियौ, एतऽ देखियौ जेना ई भेलै एगो राइट एंगल ट्रायंगल, ई भेलै एगो राइट एंगल ट्रायंगल, एकर मान लए लिअ ए बी सी, एहि एंगलके थीटा मानि लिअ। तऽ एतऽ सबसँ पहिल बात लिखबै सॉल्यूशन, सॉल्यूशनमे लिखबै गिवेन, गिवेन मतलब देल गेल छै। अहाँके की देल गेल यऽ क्वेश्चनमे, sine theta, sine theta equal to 4/5 छै ने यौ। आब देखियौ तऽ साइनके बारेमे अहाँके पता यऽ की होइ छै, साइन होइ छै पी बट्टा एच, यानी एकरा कहबै पी आ एकरा कहबै एच। यानी यौ हमर भाई सब थीटा खातिर पी की होतै अहाँके बतेने रहौं, अगर कोनो न्यून कोण छै तऽ ओकरा सीधा सामना वाला भुजा की हेतै हमर भाई, तऽ ओ हेतै परपेंडिकुलर। तऽ ई भए जेतै ने परपेंडिकुलर यौ। और समकोण यानी राइट एंगल के सीधा सामना वाला भुजा, राइट एंगल छै एकर सीधा सामना वाला भुजा भए जेतै कर, बाद बाकी एगो सटलका भुजा बचल छै ओकरा बेस कहबै। तऽ हमर भाई सब यौ साइन थीटा 4/5 छै, तऽ जकर मतलब पी बट्टा एच होइ छै, तऽ पी मतलब परपेंडिकुलर आ थीटा इएह छै। देखियौ थीटा एतऽ भए सकै छै तब बदलि जेतै, थीटा ई छै तऽ पी कते भए जेतै 4, एच कते भए जेतै 5। आब निकालय पड़तै की हमरा बी, कियाकि अदर ट्रिगोनोमेट्रिकल रेशियो जब हम निकालबै तऽ ओते हमरा बी के जरूरत पड़तै। तऽ आब देखियौ एतऽ हेंस बी इक्वल टू की होइ छै अहाँ सबके पता यऽ, H square minus P square. आब कहबै ई हमरा पता नहि छै, तऽ यौ भाई साहब हम पहले वीडियोमे ई बात बतेने रहौं बेसिक, हम जते अहाँ केओ पढ़ायब कुछो अहाँके ध्यान राखब, हम अपन टोटल टंटा तोड़ने रहबै, बुझलियै। अहाँके तरफसँ एकटा कंप्लेन नहि आयत कि अहाँ ई नहि पढ़ेलियै है आ तब ई वीडियो बना रहल छियै। देखियौ आब देखियौ तऽ से बी निकालबै, एच कते छै, एच 5 छै तऽ 5 के स्क्वायर माइनस पी कते छै 4 तऽ 4 के स्क्वायर। ध्यान राखब तऽ 5 के स्क्वायर होइ छै 25 आ 4 के स्क्वायर होइ छै 16, तऽ 25 में से 16 गेलै कते बचलै 9 आ 9 के स्क्वायर रूट कते हेतै 3। तऽ बी निकाललियै यौ, ध्यान से देखियौ, तऽ बी निकालने छियै हमसब, तऽ बी कते भए जेतै हमर भाय 3। आब एक बात अहाँके ध्यान, ई समझाबै खातिर अहाँके हम एते थोड़ा लम्बा कए रहल छी, नहि तकरा तऽ चुटकीमे बनाबैके मेथड अहाँके हम सिखा देब। तऽ आब साइन तऽ देले छै, मुदा जब साइन देल छै तऽ कोसेक अहाँके देल छै, कियाकि साइन कोसेक उल्टा छै, तऽ एक बात एतऽ लिखिए लिअ ने। आब देखियौ कोसेक थीटा अहाँके मिल गेल, साइन के उल्टा तऽ 5/4 भए जायत। आब अहाँके एगो चीज बचल यऽ कोस थीटा, कोस होइ छै बी बटा एच, तऽ बी कते छै यौ हमर भाय सब 3, एच कते छै 5, तऽ 3/5। आब देखियौ कोस के उल्टा होइ छै सेक, तऽ सेक थीटा की होइ छै एच आ बटा बी, यानी 5/3। आब देखियौ टेन बचल छै, टेन की होइ छै पी बटा बी, पी छै 4 बी छै 3, पी छै 4 बी छै 3। आब देखियौ निकलल कोट थीटा, तऽ कोट की होइ छै बी बटा पी, बी छै 3 पी छै 4। ई ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चन छी। आब अहाँ एतऽसँ बुझि गेल हेबै, अहाँके मॉडल पेपरके जे क्वेश्चन हैत तऽ एहिसँ रिलेटेड एक आध गो क्वेश्चन जरूर मिलत अहाँके मॉडल पेपरमे। और एग्जामके पॉइंट ऑफ व्यू से ई मोस्ट इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव छै, एकरा अहाँ सब बढ़िआँसँ ध्यान दए लेब। आब हम चलै छी चैप्टर की ओर। आब देखियौ एकरा बढ़िआँ सबसँ नोट करू, हम आगू बढ़ै छी। आब चलू आब एक्सरसाइज NCERT book के एक्सरसाइज 8.1 में देखबै अहाँ ई क्वेश्चन के। हम बता रहल छी क्वेश्चन चूँकि हम नहि लिखब, लिखैमे समय लागै छै, प्रॉब्लम हैत, अहाँ सब क्वेश्चन अपना बुकसँ देखबाक कोशिश करब। देखियौ 8.1 के क्वेश्चन इजी छै, अखन जे बतेलहुँ हेँ एही पैटर्न पर छै, मुदा हम जरूर बतायब। देखियौ क्वेश्चन कहै छै कि in triangle A B C right angle at B, A B equal to 24 centimetre, B C equal to 7 centimetre, determined sine A cos A. 2 number में छै साइन सी कोस सी। ध्यान से सुनू, कहै छै कोनो ट्रायंगल छौ ए बी सी, तऽ ए बी सी एगो ट्रायंगल बना लिअ, कोइ दिक्कत नहि, एकर नाम दए दियौ ए, एकर नाम सी दए दियौ। अब कहियौ ने किया, तऽ कहै छै B right angle triangle at B, यानी समकोण जे छै ने ओ बी पर छै, तऽ एकर नाम दए दियौ बी आ ई भए गेलै समकोण हमर भाय सब। आब देखियौ ध्यान से सुनू, कहै छै ए बी बराबर 24 सेंटीमीटर, क्वेश्चन 1 के छियै। आब ध्यान से सुनू, कहै छै A B equal to given A B equal to 24 centimetre, तऽ ए बी 24 भए जायत। आओर कहै छै B C 7 centimetre, B C equal to 7 centimetre, E B C भेलै तऽ ई भए जायत अहाँके कते 7 सेंटीमीटर। आब हमरा साइन कोस निकलबाक खातिर ध्यानसँ सुनू, हमरा एच के तऽ जरूरत पड़बे करतै, यानी कर्ण के जरूरत पड़बे पड़तै, यानी हाइपोटेनस के जरूरत पड़बे करतै, तऽ ओ निकालबै। तऽ ई की निकालबै तऽ की भए जेतै, देखियौ अहाँके हम एच निकालबाक फॉर्मूला बतेलहुँ, यानी एच के नाम एतऽ भए जेतै ए सी, तऽ ए सी बराबर की होतै एतऽसँ ध्यानसँ सुनू, A B square, A B के स्क्वायर प्लस बी सी के स्क्वायर। ए बी के स्क्वायर की हेतै, तऽ ए बी छै 24 प्लस बी छै 7। आब देखियौ 24 के स्क्वायर कते हेतै, 4 चौक 16, 6 बचलै 1, 4 दूना 8, दूना 16, 1 17, बचलै 1, 2 दूना 4, 1 5, 576 आ प्लस 7 गुना 7 49। ध्यानसँ सुनू, आब ई कते भए जेतै, 9 6 15, 7 4 11, 1 12, 5 1 6, 625। 625 के स्क्वायर रूट कते हेतै हमर भाय, तऽ कहबै भैया 25 हेतौ, तऽ 25 सेंटीमीटर की भए गेलै अहाँके ए सी, तऽ ए सी निकालि लेबै कते 25 सेंटीमीटर। ध्यान राखब 7 24 25 ट्रिपलेट छियै, 3 4 5 ट्रिपलेट छियै, तऽ एकरे कहै छै ट्रिपलेट। ट्रिपलेट मतलब समकोण त्रिभुज कखन बनेतै, ध्यानसँ सुनू। आब ई बात बुझि गेलियै, तऽ आब हमरा 1 नंबर के क्वेश्चन कहि रहल छै कि साइन ए कोस ए, तऽ ध्यानसँ सुनू साइन ए बराबर की हेतै। एगो बात भाय हमर ध्यान राखब, एतऽ हमरा खतरनाक बात कहि देलक यऽ कि तऽ सी नहि दए कऽ ए दए देलकै, मतलब कनिटा घुमा देलकै। तऽ आब देखियौ ई ए हेतै ने यौ, तऽ अहाँके की कहलहुँ हेँ, ई एंगल जखन लेबै ए तऽ एकरा खातिर साइन थीटा की होइ छै तऽ कहबै पी बटा H, P for perpendicular, H for hypotenuse, मतलब लंब आ मतलब कर्ण, एच बराबर। आब देखियौ एतऽसँ ध्यानसँ सुनू मरे कि पी की कहलहुँ अहाँके, जब समकोणके सामनेवला भुजा हेतै तऽ ओ हेतै कर्ण, आ एक्यूट एंगल मतलब न्यून कोणके सामनेवला भुजा जे हेतै ओ हेतै कोन चीज, लंब यानी परपेंडिकुलर। तऽ अखन तऽ न्यून कोण ई छै ने यौ, तऽ एकरा सामनेवला भुजा देखियौ तऽ की होइ छै, तऽ कहबै भैया बी सी होइ छै, तऽ बी सी कते छै 7, तऽ ई भए गेलै ने लंब यौ, तऽ 7 आ बट्टा एच, एच तऽ सब खातिर वएह हेतै 25 सेंटीमीटर, तऽ 7/25 ई भए गेल अहाँके आंसर। आब दोसर नंबरमे कहै छै एहिमे साइन ए आ कोस ए, कोस थीटा की होइ छै तऽ आधार बटा कर्ण कहबै, यानी बी बटा एच कहबै। बी एहि खातिर की छै तऽ एकर सटलका भुजा 24 यानी बी वएह हेतै आ बटा 25, समझ गेलियै। आब देखियौ दोसर गप दिखाई दे रहल? हाँ। आब देखियौ एतय सीखू, 2 नंबरमे कहै छै साइन सी, साइन सी आब एलै एहि जगह पर, तऽ एहि एंगल खातिर साइनके फॉर्मूला होइ छै की तऽ पी आ बट्टा एच, तऽ एहि एंगल खातिर पी की होतै हमर भाई 24, एच 25, यानी 24 आ बट्टा 25। एहिमे कहै छै, एहिमे कहै छै साइन सी कोस सी, कोस सी तऽ कोस बराबर होइ छै बी बटा एच। तऽ आब देखियौ एहि एंगल खातिर बी की छतै 7, बी छै कते 7, एंगल सी खातिर देखियौ तऽ 7 आ बटा 25, समझ गेलियै हमरा बातके। आब हम उम्मीद करै छी कि अहाँ एहि क्वेश्चनके समझि गेल हेबै और अगिला क्वेश्चन बना लेबै। अगिला क्वेश्चन कहै छै in figure 8.13 find tan P minus cot R, इहो अहाँ सबसँ बनि जायत। अगला क्वेश्चन कहै छै 3 नंबरमे if sine A equal to 3/4 calculate all other trigonometrical ratio. एहिसँ पहिले जे हम एग्जाम्पल हमर भाय बतेने रहौँ वएह आधार पर ई क्वेश्चन छै, तऽ एहिसँ रिलेटेड आब अहाँ क्वेश्चन उम्मीद करै छी हम बना लेब। चलू हम मिलब अगला वीडियो में, नीक लागल होय तऽ शेयर करू, चैनल के सब्सक्राइब करू और अपना फ्रेंड सर्कल अपना जूनियर के बीच में शेयर करू। धन्यवाद।